ई भजनपुराके पेट्रोल पम्प छै आओर एकर जे दृश्य छै ओ प्रायः देख सकै छियै जरिके पूरा खाक भऽ गेल छै। 23 तारीखके जे घटना शुरू भेलै ओ 24 आओर 25के जाहि तरहक ताण्डव मचलै ओ तकर बादके ई नतीजा छै जे एहिठाम देख सकै छियै दर्जनो गाड़ी अलग अलग आओर ओकरा बाद जे छै से पूराके पूरा पेट्रोल पम्प करोड़ोके जे छै से नुकसान छै। आओर हम सहयोगी राजीव जीके कहबनि कि राजीव जी एम्हर आबथि। आओर दरअसल राजीव जी एहिठुनका लोकल छथि आओर लगातार जे छै से ओहि दिन सोशल मीडियाके थ्रू फेसबुकके थ्रू जे छै से चीजके अपडेट करैत छलाह। कहिया भेलै ई घटना आओर केना शुरुआत भेलै एकर? एकर 23 तारीखके साँझमे कनि सुगबुगाहट भेलै। एतऽसँ मात्र 500 मीटरके इतर पर एतऽ धरना प्रदर्शन CAA के विरोधमे चलैत रहै। तऽ तकरा बाद 23 तारीखके साँझमे कनि सुगबुगाहट भेलै। एहिसँ पहिले चूँकि किछु राजनीतिक बयानबाजी भेलै तऽ चूँकि ई जे क्षेत्र छै से इम्हर मुस्तफाबाद छै, इम्हर भजनपुरा आओर एहिसँ जस्ट सटले यमुना विहार क्षेत्र छै जे हिन्दू बाहुल्य छै आओर चाँदबाग आओर मुस्तफाबाद मुस्लिम बाहुल्य क्षेत्र छलै। तऽ आपसी कनिक टकराव मनमुटाव भेलै। लेकिन 24 तारीखके भोरमे अचानक पथराव शुरू भऽ गेलै। चाँदबागमे सबसँ पहिले शुरू भेलै तऽ ओतऽसँ होइत होइत की भेलै उपद्रवी सब जे शरारती तत्व सब रहथिन से ओहि साइडसँ बढ़ैत बढ़ैत भजनपुरा ई लाइन क्रॉस कऽ गेलखिन आओर इम्हर पथराव शुरू कऽ देलखिन। पथराव शुरू भेलै ओहि क्रममे की भेलै कि पथरा पहिले तऽ दुनू पथराव शुरू भेलै दुनू समुदायके बीच तऽ इनकाउंटर हुअ लगलै कि दुनू उम्हरोसँ पथराव भेलै इम्हरोसँ भेलै। बादमे ई विभत्स स्वरूप लऽ लेलकै कि ओ आगजनीके आगि लगेबाक प्रक्रिया लगातार शुरू कऽ देलकै। ओहि आगि लगेबाक क्रममे सबसँ पहिल निशाना एहि पेट्रोल पम्पके बनायल गेलै। तकरा बाद आओर उपद्रवी सब एहि पूरा एकटा जे कहै छै प्लान्ड वेमे ई भेलै। सबसँ पहिले पेट्रोल पम्पके आगि लगायल गेलै आओर ई सर्विस लाइन छै। अहाँ अपनेके देखाबऽ कहऽ चाहब कि ई सर्विस लाइन छै जे यमुना विहार मेन सर्विस लाइन छै। एहि सर्विस लाइनमे इंस्टीट्यूशनल एरिया छै, बैंक्स, इंस्टीट्यूट, हॉस्पिटल सब छै। एहि एरियामे चूँकि आमतौर पर हमेशा भीड़ रहबे करै छै, हॉस्पिटल छै, बैंक छै, इंस्टीट्यूट छै, बच्चा सबके आवाजाही रहै छै। तऽ इम्हरसँ शुरू भेलै आओर पेट्रोल ढारिते एक तरफसँ गाड़ी जराबैत चलि गेलखिन। प्रदर्शन एतेक जादा भयावह स्थिति भऽ गेलै कि फायर ब्रिगेडके गाड़ी जहाँ बुझाबै लए आबै छै ओहि तक पर पथराव शुरू भऽ जाइ छै। ओ फायर ब्रिगेडके सेहो एकटा गाड़ी जरा देल जाइ छै तऽ फायर कर्मी सेहो घबराइ छथिन। लेकिन तखन जे पुलिस रहै, पुलिसके जे डिप्लॉयमेंट रहै ओ अपना भरि प्रयास करैत गेलै। लेकिन स्थिति चूँकि एतेक विभत्स भऽ गेलै कि एकरा कंट्रोल केनाइ मुश्किल भऽ गेलै। अन्तमे जाकऽ अर्धसैनिक बल आओर पैरामिलिट्री फोर्स सबके डिप्लॉयमेंट कयल गेलै। स्थिति जे छै से हम सरोज भाई कहबनि कि सङ्गे चलथि आओर लगातार जे छै से एहिठाम दर्जनोके संख्यामे अहाँके फोर व्हीलर आओर टू व्हीलर जे छै से एहिठाम भेटत। 1 2 3 4 5 6 लगातार जे छै से बड़का बड़का गाड़ी सब आओर ओकरा बाद बाइक सब जे छै, बाइक सब तऽ देख सकै छियै एहिठाम तेलके टैंक सब जे अंडरग्राउंड टैंक होइ छै तकरा सबके देख सकै छियै। आओर ई देख सकै छियै जे कोन तरहे एहिठाम बाइकके कंकाल जे छै से अहाँके भेटत। हम सरोज भाइके कहबनि जे एकरा एस्टैब्लिश कऽ कऽ जे छै से देखाबथि। पूरा पेट्रोल पम्प जे छै से जमींदोज भऽ गेल छै, जेना लागै छै जे हम कोनो कंकालवला जगहपर आबि गेल छी आओर ओहिठाम जे छै से एखन हमरा सब ई लोहाके कंकाल कहि सकै छियै जे आखिर कोन तरहे आगजनी कयल गेलै, कोन तरहे आगि लगायल गेलै, जे स्थिति छै ओ देख सकै छियै। आओर ई अन्दरके स्थिति छै जे पूरा जे एहिमे जे जी एडमिन एहि पेट्रोल पम्पके जे छै से पूरा देख रेख ई पेट्रोल पम्प एकटा ग्रुपके छै। एहि ई एतहिसँ कंट्रोल होइ छै। एहि ग्रुपके 3टा पेट्रोल पम्प छै आओर ई मेन ऑफिस छलैए एहि पेट्रोल पम्पके। आओर एतऽ बैसल स्टाफ रहै तखन पेट्रोल बम भेल फेक देल गेल रहै। परिस्थिति बहुत ज़्यादा खराब रहै कि बैसल स्टाफ देखै छियै कुर्सी सब ओनाहिते छै, लोक समेटियो नहि सकलै आ भागऽ पड़लै। लेकिन फायर ब्रिगेड तऽ टाइमपर आबि गेलै जाहिसँ कि जान मालके तऽ क्षति नहि भेलै एहि पेट्रोल पम्पपर, लेकिन आर्थिक रूपसँ करोड़ोके नुकसान एतऽ। चूँकि पेट्रोल बमके जहाँ तक बात छै ओ स्थानीय पार्षद जे छै से ताहिर हुसैनके घरपर सँ बहुत रास चीजके बात हेबाक बात छै। किछु विजुअल्स छै जाहिमे ताहिर हुसैन अपनो उएह लाल रङ्गके स्वेटर पहिर कऽ, फेर ओ हाथमे एकटा डण्डा लऽ कऽ लोकसँ बातचीत करै छै आओर ओ लड़का सब फेर ऊपर जाकऽ जे छै से, हालाँकि काल्हिखनी ताहिर हुसैनके एकटा आओर वीडियो आयल छलै, जे वीडियोमे ताहिर हुसैन स्वयंके निर्दोष कहै छथि जे नहि, ई जे छै से कपिल मिश्राके करायल चीज छै, हमरा पर एहन तरहक फर्जी चीज होइए, हम अपने अपन परिवारके सङ्गे जान मालके बचा कऽ जे छै से हम एहिठामसँ भागल रही। आखिर एहिमे कतेक सच्चाइ छै? एक्चुअली देखियौ, ताहिर हुसैनके जे कथन छै ने, ताहिर हुसैनके छत पर भेटै छै सामान। काल्हि जखन सेना, अर्धसैनिक बल ऑपरेशन शुरू कर सर्च ऑपरेशन शुरू करै छै, तऽ ओ ड्रोन कैमरा उड़बै छै। ड्रोन कैमराके ओ विजुअल आबै छै कि हुनका छत पर पेट्रोल पम्प, पेट्रोल बम छनि। इवेन एहि जे दंगा भेलै, एहिमे एकटा नया तरहक प्रयोग भेलै। नया तरहक प्रयोग भेलै कि जे अपने सब शराब जे देबै, ओकर एकटा जे छोटकी 200 एम एल के जे बोतल होइ छै, ओहिके ओहि तकके बमके रूपमे इस्तेमाल केलै। आ ओ एतेक हैवी डिस्पोजल होइ छै कि ओहिमे नुकसान जे छै से एकटा 14 किलोवला जे सिलेण्डरके ब्लास्टमे जतेक नुकसान होइ छै, ओ 200 एम एल के जे शराबके बोतलसँ ब्लास्ट कयल जाइ छै, ओ ओतेक इफेक्टिव होइ छै। ओकरा शराबके बोतलके जे छै से बममे केना यूज कयल गेलै, केना बनायल गेलै ओकरा? एक्चुअली हमहूँ सब पहिले हे बेर, एते दिनसँ पत्रकारितामे रहैत, पहिले बेर देखलियै कि एहि तरहक बेर शराबके बोतल लै छै, ओकर ऊपर पर एकटा चाइनीज कील आबै छै, चाइनीज कीलसँ ओकरा पुश करै छै। जे सबसँ अजीब बात ई रहै कि ओ जे चाइनीज कील रहै, ओ हाथोसँ ठोका जाइ छलै, जकर विजुअल विभिन्न व्हाट्सअप सर्कुलेट पर, व्हाट्सअप ग्रुप पर सर्कुलेट भऽ रहल छलैए। आब ओ विजुअल ओ की करै छै, जेनाहिते ओ चाइनीज कील निकालै छै आ ओतऽ एकटा माचिसमे तिल्ली लगेने रहै छै, ओकरा ओहिसँ पकड़ि लेलक आओर ओ अन्दर फेक देलक। जतेक जे छै से जतेक शोरूम जललै, चाहे ककरो दोकान जललै, तऽ ओहिमे ज्यादातर इस्तेमाल पेट्रोल बम आओर ओ शराबके बोतलके सङ्ग आगजनी कयल गेलै। आओर एकर स्थिति ई होइ छै कि जखन ओ पेट्रोल बमके सँ कोनो काज कयल जाइ छै या शराबके सँ आगि लगायल जाइ छै, तऽ ओहि स्थितिमे लोक अपना आपके बचाव नहि पाबै छै। ओहिमे एकटा विशेष तरहके जलन होइ छै जे आँखि लागत कि अहाँके चौन्हरा गेल। अहाँ ओहि जगहपर किछु अपना आपके सेफ साइड यदि भागितो छी, तऽ कतऽ ठेस लागि जायत अहाँके पता नहि चलत। चूँकि हमसब पब्लिक बाइट नहि लऽ रहल छी, पब्लिक बाइट नहि लऽ रहल छी, ओहिके मुख्य कारण ई छै जे अगर हमसब कोनो हिन्दूसँ बात अगर करै लए जायब तऽ कपिल मिश्रा की जय, अगर कोनो मुस्लिम पक्षसँ बात करबै तऽ ओहिठाम जे छै से अलगे तरहक नारा हेतै। ओहि दुआरे चूँकि हमर दू दूटा जे छै से एहिठाम हमर जे सहयोगी छथि, ओहिठुनका ग्राउंड जीरो पर रहनिहार लोक छथि। आओर दोसर बात, कैमरा कखनो झूठ नहि बाजै छै। आओर एकर शुरुआत कतऽसँ भेलै, ई प्रायः स्पष्ट सबके स्पष्ट छै, जगजियार छै। ताहि दुआरे साम्प्रदायिक बात नहि कऽ कऽ जे बात छै ओ अहूँके बुझल अइ, जे बात छै ओ हमरो बुझल अइ। एकर जन्म जे छै से सी ए ए सँ भेलैए। सी ए ए के कमसँ कम जे छै, सी ए ए के जे प्रदर्शन छै, ओकरा हम अवैध कहै छियै। कैमरापर अवैध कहबाक जे छै से हम हिम्मत एहि दुआरे कऽ रहल छी कि अगर अहाँके संवैधानिक अधिकार अइ, अगर अहाँके संवैधानिक तरीकासँ अगर अहाँके प्रदर्शन करबाक अधिकार अइ, अहाँ कोनो पार्कमे जाकऽ अधिकार अपन जे छै से देखबियौ। रस्ताके रोकि कऽ, कोनो एम्बुलेंसके रोकि कऽ, कोनो इसकुलके छात्रके गाड़ीके रोकि कऽ ई कोनो अधिकार जे छै से नहि होइ छै। कारण हमसब अपने रिपोर्टिंगमे देखलियै, यू पी ए 2 सरकारमे जखन रामलीला मैदानमे धरना पर रामदेवके बैसल उठा लेल जाइत छै, या ई कहि सकै छी जे कथित रूपसँ एकटा मारबाक षड्यंत्र रहै छै, ओहिके बाद अहाँ 80 दिनसँ रास्ता पर बैसल छियै, लगातार मीडियामे गलत नैरेटिव बनायल जाइ छै आओर ताहिके बाद एहन तरहक जे छै से दिल्लीके बदरंग चेहरा सामने अबै छै, तऽ एहिमे ककरो बाइट केनाइ जे छै से कोनो बहुत बेसी हमरा सबके आवश्यक नहि बुझा रहल अइ। स्थिति इहो ठाम लगातार ओहने छै। देख सकै छियै जे लगातार एहिठाम ई एम्हरो जे छै से ओहिना गाड़ी खकसियाह भेल छै। आओर सबसँ पैघ बात ई देखियौ कि एतऽ ई पेट्रोल पंप पर सी एन जी के पेट्रोल पंप सेहो छै। ओ ओहिमे चूँकि आगि नहि लगलै, नहि तऽ आसपास जतेक अहाँके देखा रहल अछि, ई ततेक ब्लास्ट होइतै कि आसपासके पूरा मोहल्ला पर एकर इफेक्ट पड़ि सकै छलैए। तऽ ई हम कहबनि सरोज भाइके, चूँकि एहिठाम सी एन जी फिलिंग सेहो होइ छै, तऽ सी एन जी के ई जगह छलैए आओर एहिठाम एकर जे स्टोरेज छै, एहिठाम देख सकै छियै सी एन जी के सिलेंडर एहिठाम सैकड़ोके संख्यामे एहिमे राखल छै। आओर अगर एहिमे आगि लगितै, अगर ई जे ब्लास्ट होइतै, तऽ ई बहुत बड़का जे छै से एहिठामसँ जे स्वरूप छै एकर ओ आओर एहिसँ विभत्स जे छै से स्वरूप निकलि कऽ जे छै से एहिठामसँ अबितै। हम सरोज भाइके कहबनि जे एकटा कुकुर ओम्हरसँ देखियौ जे मतलब एहि दङ्गाके कुकुरके एस्टैब्लिश करैत जे ओ जतऽ कतहु बैसल हेतै ओकर रङ्ग बदरङ्ग भऽ गेल छै। उज्जर कुकुर जे छै से कारी भऽ गेल छै। एहि दङ्गाके जे जे चीज छै, दङ्गाके जे मारि छै, ओ इंसान तऽ झेलिए रहल छै, आखिर जे बेजवान छै, जकरा कोनो मनुख जेना जवान नहि छै, जे बाजि नहि सकैए, जे निमूधन छै, ओकर स्थिति देखियौ जे ओहो एहि आगिके जे छै से आगिके लहरमे ओहो जे छै से बदरङ्ग स्थितिमे भऽ गेल छै। तऽ ई अहाँ जानि सकै छियै जे कोन तरहक पसाही जे छै से एहिठाम लगायल गेल छलैए। सहयोगी सरोज कुमार मिश्र आओर राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, भजनपुरा, दिल्ली।